लेकिन ओकरा तऽ वेदन के दर्द रही है। आ सासु मोरा सूता लाभना सघारा नाना दो कोबारा घारा रे। सासु मोरा सुता लाभना सघारा नाना दो बार घारा रे। लाला नारे मोरा पिया सोता ला मंदिरा घर के करा हम जगाए बहे। ललनर मोरा पिया सुता ल मंदिर घर के करा हम जगाए बरे। बेचारी के सब सब तर सुति रही है, नहीं रहल जाए तऽ जाइ है सास के उठबा आए कबेरा गेला हो भना सघारा दोसा राख्य बरिया पिटाई रे। एक बेर गेला उभना सघारा दोसा रके बरिया पीटई रे। लाला नारे ते सारा जगे लाहू अपन घर लाई का जनम भेल रे। ललनर के सारा में गेला उ अपन घर लाई का जनम भेल रे। आब देखी हट। बेटा बेटी के भेदभाव देखी। भारत सरकार कहै है कथी, हरेक गाड़ी पर हरेक चौक चौराहा पर लिख देने है बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। बेटा बेटी में भेदभाव नहीं करू, बेटियों के समान अधिकार दियो। हाँ सुनील मुखिया, सुनील सहनी मुखिया पार्टी के देलखिन आ कते 50 रुपया, बहुते बहुते धन्यवाद। देखियो ये सुनू ना। हाँ। वो हमर अपन ससुर है। क्या सुनील सहनी? हाँ। गे गे कते छगल भगल वाली छे। देखियो जब बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ है तब रहत, ककरो जब पोती भ जाए त माथा हाथ दऽ कऽ बुढ़िया बैठल रहत दूरा पर, ककरो मुँह दिस नहीं ताकत, बाट बाट हो जात, कहत ये काकी ये ये कनिया के कथी भेलै ने गा, त कहते कथी नहीं पूछ कनिया घर बर्बाद भ गेल। हे कह न कथी भेलैया, हे कनिया हे 60,000 रुपया दीदी हॉस्पिटल में लगल, आ हमर करेजा के टुकड़ा हमर बेटा के एक बोतल खून चढ़ेलकै। त कथी भेल पुतहुआ के, त कहै त छियो घर बर्बाद भ गेल, लेकिन ढेंग सन के छौरी पड़ल है या कुछ नहीं भेलै ओकरा, एना शराप है जनमैते देरी। आ बेटा जे होइ है त हल्ला करत या कतऽ गेल या फली चिली हे आबि पोता भेल भोज करते हमर बेटा अखनी गुड़ चाउर खाइ लए आउ, से हल्ला करे। त देखियो बुढ़िया के आ सासु मोरा उठा लाहसई तघारा नाना दो बधैया मांगई रे। सासु मोरा उठा लासैत घारा नाना दो बधैया मांगई रे। लाला नारे मोरा पिया उठा लाचहायकी मोहारा बालुटाएल रे। ललनर मोरा पिया उठा लचहाई मोहारा बालुटा बोल रे। हो मरद खाली कुदबे करबा कि निछाड़ देबो? है निछाड़ दही न गए। ये हाँ। ये यहाँ निछाड़ लकला झांकै छियै। आगे पमरिया छी तऽ निछाड़े ला ने झाँखब। ये पहिने एतऽ आउ ने, हम बौआ के बाबा से भेटबै छी। गे कतऽ है बौआ के बाबा गए? एतऽ आउ ने। ये सखी चिन्ह ले बने जिका तो कौन बाबा हो से? ये देखै छियै ये बीच में जते जे बैठल हवा बूढ़ पुरान, हाँ, से सब हमर ससुर है। गए गए धन्यवाद दही एकरा साउस के, केना एकर साउस ओते ससुर के सम्हारे है गए। ये आ ओतबे नहि, हाँ देख छियै उ जते लड़का सब जे खार भेल हबा हाँ से सब हमर देवर आ भैंसुर है। गई बरसा मांगर छै गई, कहाँ कोई एलौ 5-10 रुपया लऽ कऽ? अइयै हाँ अपने मने नहीं देतै। ये हमर बौआ भेलै हाँ तऽ छठियार में रहलियै पूरा गौआ के माछ भात के भोज खियैने। ए बहुते संख्या छौ, ठीक हो। हाँ ये आहे लोग सब खा खा के खा खा के छेड़ छेड़ भरलैया। गई गई हमरा बुझाया गौआ खा लेलकै माछ, आई धोचिया के झोरे पिया देलकै। गौआ के कम आई एकरे हड्डी गलल है, बजै है तऽ धोचिया के नस अलगई। आई नस देख लेलियै। हाँ बैठ तो जल्दी से दे, आब हम जाइ छी। ये ये ठेन हाँ यहाँ ले रेजर लाइट के ला बारै छियै आइ आब ना तऽ पकड़ के घिसियाब भीतर। क्या हौ देवर हौ? हम ये हमर छोटका देवरी पर मजाक करैत रहै तऽ है। साउस के अखन तक जनमैते हौ जे नेरी घोड़ी धिया पुता आई गए। की कहू ये सत्ता सोरे लगैने है। ठीक है जल्दी से ढौआ ला, हम सब जाइ छियौ। ला निछाउर ला। हाँ निछाउर ला जल्दी से। आगे बैठ गेल हिया। आई अखन ते निछाउर लेबै। तऽ कविता देबही? ये तऽ आउ ना यहाँ से जरूरी बात बतिया के छलै। कथी के कहलिया? हाँ। हमरा सास के एगो कोबला है पूरा कऽ देबै। जा कौन कोबला हो सास के? ये ओ अपना बेटा के कोबला छलैया कइने। हाँ। से हमर बेटा बढ़ जाइत ने तऽ पमरिया नचाय। ए बढ़ गेलै? हाँ ये बड़का भऽ गेलै बढ़ कऽ। हाँ तऽ ठीक है, विध पूरा करबो, बड़का होते तऽ कोरा लेल नहीं होतै। हाँ। विध पूरा करबो लेकिन ढौआ लगतौ। ढौआ लेबै? हाँ ये जते लेब तते देबै हम। ठीक है तो बोला होतै बोला बचा के अबै छी। गई हाँ एक पंथे दू काज, ओकर कहानी देवरो कही नचबा के। देवरो के? हाँ। गई नचोगे डबल फायदा होतै या बता। हाँ आइ के जतरा बढ़िया बुझाई हो गई। तऽ बढ़िया कथी डबल लेबै छोड़बै थोड़बे। हाँ तऽ नहीं। हाँ ये हाँ या है गई अच्छा एकरा तऽ कहै है है हम सब बच्चा लऽ कऽ नचै छियै दीदी, बच्चा बाउ के लऽ कऽ नचबै थोड़बे। आइ तऽ यही कहै छलियै बच्चा में बच्चा बाप में कोन फरक है तऽ नचा दियौ। आ तहाँ कहै छलियै बढ़ि गेलै हौ तऽ खुटिया सन के। ये केहन बात बजै छियै? जहिया भेल रहै तहिया मटकुरी जकाँ रहै, लोक लकै तब एक हाथ बढ़लै या। गई दैया गई गई एकर साउसो ईंटा पाथर बॉल फुटबॉल जनमौबै है देखी। ठीक है रुकता एनी आब तऽ ढौआ के सवाल है कनका। ये फूल जकाँ है। ए फूल जकाँ हो, सीमेंटी बोरा जकाँ टसमस नहीं हुई। अब बात कर रही है गई गई मर जेबे। हम कहै छियौ ए मर्दावास के चक्कर में नहीं पड़ फंस जेबे। बच्चन छियै दऽ देने एना कर ना, 5000 कही देते तऽ देते, नहीं देते तऽ छोड़ि देते। आइ के बच्चन देलियै तू फंसा वाला काम केले तू, ढौआ हम कहियै कही ना। आइ नचा देबै कि नहीं? बड़े प्यार से कहै छी। हाँ ये नचा देबो की? नचा देबो लेकिन 5000 रुपया लगतौ। के मागे 5000? हाँ तो ये साइड में खार हो बोले ये 5000 लिया वाला तो फिर में नचा दिया। ये तो आओ ना के ये अपना सबके बात कते मिले ही नहीं। हाँ सेनुरा ले गा तो आना कैला बजै छी हे तोरे जोरे बात मिलियो खाली। की बात हो तो बात जल्दी से कहलिया। हाँ। 2000 रुपया कम कर दियो ना। है वजन देखै छी तोही नच ले 5000 राखि ली बात। ये केहन बात करै छी? तो बतियो ना जल्दी से, नचेते तऽ नचेते नहीं तऽ हम जायब, हम मरला नहीं आयल छी। होतै ये पूछा दू आइ पूछ 5000 कहती ना। आइ ये बौआ। हाँ ये भौजी 5000 कहि है कथी करबै? बस 5000। हाँ ओके कह दियो। ओके कह दिया? हाँ मगर हम नहीं देब। हमरो पता है कते कंजूस छियै अहाँ। कैला नहीं रहते ये विदेश में हमरा घर वाला के कमाते कमाते चानी पका कैसे उड़ गेल। मरबै कहू ना टेंशन दैते दैते उड़ा देने छी। मसरुआ कहाँ के घर के बात खोलना जरूरी है। आओ ना। ये नहीं मानल कब ना हम बुझे छलियै। ओके कह देली पूरा 5000 रुपया देब नचा दियो। ये फंस गेले गए। अब ले पोखरी मर्दाबा। तो तो हटगर कटगर छे। हाँ तो कोरा लले हम गीत गाबि दै छी। आगे बड़ तलाक बुझाइ छे। आगे ओहि मर्दवा के जे बोकब तो हमर डारनी सरक जायत।